छी बाबूजी मर जाएब, मर जाएब फांसी लगा के, हम नहीं जियब दुनिया में। ये कला कहै छी फांसी लगा के मर जाब त कोन गलती भेल हमरा से? ये कम से कम बात त कहू। अरे बात कथी कहू? आय अहाँ सब हमर दुख नहीं बुझब त हम ककरा कहै ला जाइ? कोन दुख के बारे में कहै छी? अहाँ जे कहब से मानब, लेकिन कम से कम बात त कहू। हम नहीं सुनब। बाबू हो आप कत जाब? आय पहिले चलो, छोड़ू हमरा, मरे दिया हमरा नहीं। कैला मरे दिए? की बात ये? कैला में नहीं जिए के या, हमरा नहीं जिए के या। कैले कोई हमर अपन नहीं है। अरे हम छी ना अपन, हम हो जाय छी ना अपन अहाँ के। अब के आलुआ पर गेलै भौजाई? हम तो वही बिसरि गेलहुँ, हमर संसार अन्हार भ गेल जहिया हमर my बाप ओहि दुनिया छोड़ के चलि गेल। अरे my भौजाई ककर के होय है? लेकिन हम छी अहाँ के अपन। जान अपन रहितौ तो हम एना बेटुला जगह बौएबे नहीं करतौ, बौएबे नहीं करतौ। आइ देखिए तो एना तो बतुओ नहीं बने, रहने बने बौआ हे तेना हम बौआइ छी। लेकिन बात की है कहू ना, जे भी बात या खोल के कहू तकर बाद हम ना बुझबै। आ सबके बियाह भेलै आ हमार कपारी जरि गेलै, आ सबके बियाह भेलै हमार कपारी जरि गेलै। किया हो भौजी आ कहिया हे तै हमारो बियाह बना हो? किया हो भौजी कहिया हे तै हमारो बियाह बना हो? घबराओ नहीं, यहाँ जाइ छी हम छोटका काका से बात करे छी अहाँ के शादी के बारे में। कहबै कि कोई लड़की उड़की देखथुन, किया कि आई अगर अहाँ के my बाबू यानी कि हमर सास ससुर जिंदा रहथिन तो अपने से घटकैती करथिन, अपने से लड़की देख कर नीक तब अहाँ के शादी करथिन। लेकिन बाबूजी त दुनिया में नहीं छथिन, तो छोटका काका त छथिन अपन। भौजी आगे हम अगर जे हमरा बियाह करा देबै त ई एहसान कहियो नहीं बिसरब भौजी। आय आय देखियौ हमरा तुरिया के जतेक छोरा सब छलै सबके बियाह शादी भ गेलै, एगो दूगो धिया पुता जन्मा। अच्छा कोई बात नहीं बौआ, जे भेलै से भेलै, अब अहाँ कनिको नहीं घबराउ, अहूँ के शादी जल्द से जल्द होते। खाली हम जाकर छोटका काका से पहले बात क के आबै छी। हाँ ठीक छै। देखू कुटुम, सबटा बात हम अहाँ के बुझि गेलहुँ। अहाँ के एकटा बहिन यऽ, ओकरा बियाह करबाक छै, लेकिन अड़चन एके गो छै कि बौक छै। लेकिन घबराय के कोनो बात नहीं छै। हमर नाम छै घरजोरा राम हर हर खटखट, बुझलियै? तऽ तें दुआरे जे छै से अन्हरा लुल्हा बौक बता कुछो भी रहे तऽ हम शादी जे है से ओकरा करवा दै छियै। लेकिन एके गो बात छै कि अहाँके खर्चा लागत। कोई बात नहीं, 50,000 देब हम, अहाँ शादी करवा दिअ। तब तऽ बुझियौ रिश्ता पक्का। जखन अहाँ 50,000 देलियै बुझियौ रिश्ता फाइनल। 22 तारीख के लगन छै, बुझलियै? इएह 22 के अहाँ तैयार करू, बुझियौ भऽ गेलै। हमरे नाम छै घरजोरा राम हर हर खटखट। काका काका गोर लागै छियै कनिया। अच्छा निके रह, निके रह। चुना लाल। अच्छा बैठुआ, की बात? बात इएह छलै, एकटा काज आयल छै हिनका पास। काज से? अच्छा बाजा ना, की काज? बौआ कहबै कि हम कहि दियै? कहियौ ना अहें। काका देखथुन, हमरा घर में तो कोई छै नहीं बड़ बुजुर्ग, हिनकर भैया भौजी तो पहले ही ए दुनिया से चल गेलखिन। हाँ से बात तो सही छै। तो हमरा सबके देखनाहार देखनाहार के छै? हिनकर जे मतलब बौआ के बड़का भैया छै ओहो तो बाहरे रहै छथिन। हाँ, तो कोई भी जे काज होते हमरा सबके घर में तो हिनके न कहबै। हाँ तो हम तो सबटा काज अहाँ के करिए दै छी। देखा हमर my बाबू मरैत मरैत तोरा कहि के गेल छला कोनो तरह के दिक्कत होय त तू कनी देखभाल क दिह, आ तू एको बेर देखभाल करबे रे। त खाय के घटि गेलौ, आ खाय पिए ला नहीं मिले छौ त चल हमरा एठिन चाउर दै छौ 10 किलो। अरे खाय वाला बात नहीं छै, खुआबे वाला बात छै। खुआबे वाला बात छै? हाँ। रे त अते नीक भौजी छौ, उ नहीं खुआबे छौ, नहीं खियाबे छ कनिया? हैं बाप के यलुआ कक्को जे है ना ऊंचे सुनै कर। भौजी हमरा आब खुएतै? आइ हो जे हमरा लग में बैस के आ ओकरा हम खुएते आ उ हमरा खुएते, उहे जब नहीं है तो हम केकरा हम खुआइए? देख बौआ, तोरा पर रिश्ता जे है से हम 4 जगह लगेलियो, 4 जगह से घटक आयल छलो, लेकिन तोरा हाइट देख के घुमि घुमि चलि जाइ छो, त ओहिमे की करबही से बता। त की चाहे जागा बने जब बुझलियो बियाह हेतौ, लेकिन तोरा तऽ पते हो कि हम घर जोर आराम हर हर खटखट छियै, केहनो के बियाह हम करा दै छियै। की कनिया त किया नहीं करवा दै छथिन? बौआ के करवा देथुन ना शादी बियाह। करवा देबै। केने मर ले जाइ छलै, कहै छलै फांसी लगा के मर जेबै। नहीं नहीं, मरे के तऽ बाते नहीं छै। शादी जहाँ से हम 1 मिनट में करवा देबै, घबराए के कोनो बात नहीं छै, लेकिन एहि के लेल टाका चाही। टाका? हाँ, 50,000 रुपया दियौ आ तुरंत बियाह भऽ जेतै। केहन बात करै छा काका, केहन बात करै छा? आयो अपन आदमी भ के आ तब तू टाका लेबह। की बौआ, ई हमर बिजनेस या। हाँ। लेकिन बिजनेस में लोग बापो के नहीं छोड़े छै। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं। बात रहे पैसा कते हिनका देबन? कते पैसा कहलखिन? 50,000 रुपया दियौ। देखियो हम लड़कियों वाला से 50,000 रुपया लै छियै आ लड़को वाला से 50,000 लै छियै। अच्छा। 1 लाख रुपया जखन हमरा भऽ जाइ छै। हाँ। तखन हम रिश्ता पक्का कऽ दै छियै। अच्छा कोई बात नहीं, हिनका 50,000 रुपया देलियनि। हाँ। हाँ। अहाँ के भैया के फोन कऽ कऽ आ कहबै 50,000 भेज दियौ बाहर सँ, दऽ देबै काका के पैसा हम। काका तऽ बियाह भऽ जेतै ना? हाँ बुझी, 50,000 देली आ रिश्ता पक्का। तऽ लड़की देखथिन ना? लड़की नहीं देखला अखन जे एक आदमी उठ के गेलै या। हाँ। हुनके बहिन छै। अच्छा लड़की मिल गेल छै तऽ देखा सुनी भऽ जेतै। देखा सुनी की करबे? आय हमरा पर विश्वास नहीं छ, हमरा पर विश्वास नहीं छ। तऽ तैयो काका देखा चला बुला के बजा भुका के नहीं देखबै तऽ केना हेतै? देख बौआ, हमरा पर विश्वास नहीं छौ तऽ हमरा बस के बात नहीं छौ, जो जा सकै छ तू। काका काका अरे चलू ने, कथी ला जिद केने छियै? अपन काका छथिन थोड़े ने कुछो गलत करथिन। आय वएह तऽ हम कहि रहल छी। जब लड़की देखने तऽ छथिन तऽ शादी बियाह होय दियौ। आय तऽ ठीक छै भौजी, ठीक छै, तऽ हम राजी छी। अच्छा राजी छियै ना? हाँ। शादी खातिर? हाँ। तऽ काका कहिया के डेट रखलखिन? कहिया के? हाँ। अरे यह 22 तारीख के डेट बुझो पक्का। 22 तारीख के? हाँ रे नाम नाम हमर 22 तारीख के बियाह छै। बुझा बियाह के नाम में सुन के कते खुश भ गेलै। आ जब बियाह के नाम में सुन के कते खुश है तऽ पता नहीं शादी दिन कते खुश रहते हमर दियोर के ताय के ताय। अरे हेतै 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 हमर शादी आई हेतै, सुन के मन मा चाह कैया आ संट मारल देह गम कैया, आ सुन के मन मा चाह कैया आ संट मारल कोट गम कैया। अरे देवर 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 बात सुनो हमर देवर, अरे देवर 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 बात सुनो हमर देवर, बात सुन के मनवा चाह कैया संट मारलो सारी गम कैया, बात सुन के मनवा चाह कैया संट मारलो सारी गम कैया। भौजी भौजी आइ हम बड खुश छी। अरे तो खुश अहाँ रहबै कोना ने, कियाकि आइ तऽ अहाँ के खुशी के दिन या। आइ तऽ खुश कोना ने रहबै, जते खुश होय के तते खुश भऽ जाउ अहाँ, कियाकि आइ अहाँ के शादी जे या। हाँ इएह दिन के इंतजार छै कि कहिया जाके हमर बियाह हे। आइ हम एते खुश छी, एते खुश छी कि आइ मत पूछू, खुशी के मारे हम पागल भेल छी। तऽ कोने किया छै खुशी के दिन में अहाँ कनबै? ई खुशी के आंसू है कन भौजी। अरे एगो होइ छै गम के आंसू आ एगो होइ छै खुशी के आंसू। अच्छा। उएह खुशी के मारे हमरा कना गेल। ओ तऽ ई खुशी के आंसू भौजी है। खैर ई सब छोड़ू। अच्छा। आ कहलू कि हाँ। ई टेंट पंडाल कथी लए लगा लेलो? अरे बर बराती कखन जेतै आब तऽ से? बर बराती? हाँ। बौआ एगो बात कहो। के? बरियाती जेबै नहि? जेबै नहि? हाँ। मरबै ई की बात बाजि रहल छी भौजी? सही कहि रहल छी। अरे अतऽ से बरियाती लऽ कऽ नहि जेबै अपना सब, लड़की लऽ कऽ अतऽ एथिन। लड़की लऽ कऽ एतै एतै? तें दुआरे तऽ मरबा सब बनबे टेंट पंडाल लगबोलियै, कियाकि शादी अतै होतै। यानी कि हम सासुर नहि जेबै? नहि बौआ बुझियौ हे, पता यऽ कैला? कियाकि लड़की बड गरीब घर के छै, बाप मतारि नहि है लड़की के, खाली एगो भैया है। हाँ। ओहो भैया शादी बियाह के बाद तऽ चलि जेतै, बुझा बाहर रहै है। आँय तऽ भाई भौजाइ केकर के होइ छै से तऽ अहाँ जानिते छियै। बुझियौ हमर तऽ मनोबले टूटि गेल। अरे कोई बात नहीं, अहाँ के जते जी करे के से अते करब ना। भौजी कहलहुँ की जेकरा से हमरा बियाह हेतै हाँ। उ सुंदर है ना? बड सुंदर है कहा ना। काका कहलखिन कि एक नंबर लड़की है के छांटे वाला नहीं है, नहीं काट सके छी ओकरा। हमरा से नमहर है कि छोट है? नमहर है यहाँ से हाइट में। हमरा से नमहर है। नमहर है ना? रक्षा करा कहीं के नहीं तन केना करे के गया फिर बियाह भेलै नहीं है ना, अखन तऽ मन लड्डू फूटि रहल है। केना ने चुनालाल रे। मामी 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 गोर लगती है। शादी ब्याह के दिन वास्ते लटकै छै, नीक वाला बात नहीं छनी। दूर जो दूर जो दूर जो। तोरा एको बेर अथी भेलौ बहिना के बियाह है सबेर सकाल जाइ छी 2 गो 4 गो गीतो गाब से अरे चुनालाल तू तो केना केना का दिन उन ठेक लेल कनिया पंडाल यहां लागल छलिए। हां मामी ने बुझलखिन पूरा बात शादी बियाह आते होते। हां बारात लके अपना सब नहीं जेबे लड़की वाला के घर आते एथिन लड़की के लका। गरीब छै बड गरीब मतार बाप नहीं छै एगो खाली भाई छै ओहो भाई बाहर में रहै छथिन। हां तो कहना कहना के शादी बियाह होय त हम कहले हम कोई बात नहीं हमरा खाली लड़की से मतलब खाली लड़की से बियाह भ जाए बस हमरा घर में निक जिकारो सब हमरा भगना के बियाह हो जाए हमर भगिन पुतौ चल आबे। लेकिन देखू न अते देर भ गेलै कखन से तैयार छी अपना सब लेकिन ही काका छोट काका काकर के लड़की लक हम आबै छी अखन तक लड़की लक नहीं अलखिन कहां रह गेलखिन से नहीं जाए। पहिले के लोग सब ढोल पीपी बाजा बजा के बियाह शादी करे छलै है बुझलिए बउआ। आज के लोग सब चोरा छिपा के शादी बियाह करे है कि लोग सब के मालूम नहीं चले एते चतुर भ गेलै है गौवा के लोग सब। भोज द्वारे डराई है आइए बउआ अहाँ कहलिए तब ना आ नहीं त अहाँ नहीं कहतिए त हम की जाने गेलिए कि चोरापट्टी वाली के देर के शादी है। उ तो हम देखलिए ओकरा घर में टेंट और लागल तब हम बुझले कि चुनालाल के बियाह छै। चलू ना नहीं बजल के त की भ गेलै हम बगैर बजैले चल जेबै आ देखबै त केना शादी बियाह करे है देर के। ले शुभ के लगन मा शुभे हो शुभे ले शुभ के लगन मा शुभे हो शुभे शुभे बोलू भैया शुभे बोलू भाभी शुभे बोलू भैया शुभे बोलू भाभी शुभे हो शुभे आज मंगल के दिन मा शुभे हो शुभे आज दशरथ आंगन मा शुभे हो शुभे एले शुभ के लगन मा शुभे हो शुभे एले शुभ के लगन मा शुभे हो शुभे शुभे हो शुभे करू आय चोरा छिपा के देर के बियाह कर रहल छी के बात वाले टोला समाज के लोग के पूछ लिए दरो देहात के पूछ लिए। बैठो बुआ ये बैठो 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 ये आदमी बैठो बैठो देखो एको बेर 4 5 लाने पूछ रहे रहा कहै छी बैसू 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 राजू बुआ छारो ए दूर पूछो एको बेर जी कल बियाह में भे बैसा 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 कैला तमसा गेलिए जल्दी जल्दी में भेले तै दुआरे अहाँ देखे ने छलिया कि केहन दिन नाम केहन रात छलैया। आय हमर दियोर के त घटक ने कोनो आबै छलै अबै छलै छेड़ दै छलै जल्दी जल्दी में धरफर ने बियाह भेलै भ रहल छै लड़की मिललै ओहो काका के मेहरबानी है काका के धन्यवाद दै के चाही एहन काका भगवान करे सब के दे वएह ना हम जे मेहरबानी है कि लड़की ताक के देलखिन हिते के बारे में सोचै छियै क्या त भतीजा छै ने। आ एगो बात कहू काका लड़की ताक देलखिन त धरफर धरफर में सबटा ओरियान भेलै। सुनू ना धरफर धरफर में ओरियान भेलै केतनो धरफर में ओरियान होतै त लोक अपन दर दियाद के पूछै नहीं गौवा के पूछलिए दर दियाद के गेलिए पूछे से कहू ना। अरे दिमाग से उतर गेलै ये दियादनी। अहाँ की चाहै छियै हमरा बियाह में बाधा करबै? हम किया अहाँ के बियाह में बाधा करब? त शुभ शुभ होय दियौ ना बियाह होय दियौ ना। भोज भात हमरा सब के नहीं देबै से कहू ना हम सब उपाय रहू के भोज भात द दिया। अच्छा के दिया के दिया लेकिन एगो बात काका पंडित जी के नहीं देखै छियै। हां त पंडित जी के कहना के बिसरि गेलियै हम। बुझक पंडित जी की हेतै भोज भात के चक्कर में हिनका चक्कर में त यार हम बिसरि रहै छी। चोरा पट्टी वाली कनिया तू घबरा नहीं सबटा यहां करै छी अहाँ के भोज मिलत अहाँ किया ने पंडित के पहिले अहाँ के कोई चिंता नहीं करू पहिले बियाह होय दी सुबह सुबह सब गांव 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 कह लिया। ए पंडित जी नहीं है हम छियै ना हम जैसे अथी करा देबै मरबा ई शादी करबै हम मंत्र पढ़ देबै ने तोरा के पंडित जी उठ के आलखिन जब बियाह करा देथिन। अरे चुप ना हमरा के ना तो शादी से मतलब या पंड मंत्र कोई पन हो काका। हां बौआ काका जब अत्ते करबे कलखिन त हां ये कोई बात नहीं हम छी ने सब कुछ हेतै। ला बुआ उठ हाथ में हाथ धा पहिले कनिया के हाथ में हाथ धा हाथ में हाथ हां दियो जा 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 ला त दुई धान लिया दुई धान सब आदमी लिया ला बुआ तुम सब सब के दियो कनिया तुम दिया तू भी लाओ विधि विधान से विधि एकदम एकदम बौआ घबरा नहीं मंत्र पढ़ के मंत्र एकदम अच्छा अच्छा बिना होय के मंत्र बिना ने बिना मंत्र पढ़ एगो मंत्र पढ़बै आबू जे बियाह भ जेतै एके गो मंत्र में मरबै या त एके गो मंत्र में सब देवी देवता छै कम से ने कम 7 का पढ़ एके गो मंत्र में सब होय देवी कि बिना मंत्र पढ़ले शादी बियाह करै छै त शादी टिकै नै सेहो बात कहै एके गो मंत्र में सब देवी देवता आबि जाइ छै वएह आशीर्वाद देते बस हमरा इएह से मतलब या। अले ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि दियो दियो दुर्गा छत भ गेलै आ उठू बुआ जयमाला के कार्यक्रम से चालू करू उठा उठा भ गेलै एक कत्ते तू सब ई कोन नंगा के बियाह करै छथिन आय तुरंत में स्वाति कर देलखिन। आ की करबा समय छै जे पंडित जी एतै दियो माला पहिनेतै दा बौआ पकड़ू पहले आ पहला त आ लड़की जय माला का वक्त है देखो। पहला पहला पहला। हां ताली बजाओ, ताली बजाओ। हम ऊपर हाथ अब सिंदूरदान। हां से हां सिंदूरदान। अच्छा कन्या बैठो बैठो तो यहां। हम बैठ जाओ। ना अरे हो पीछे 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 काका मंत्र पढ़त ना। हां दियो ना। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि। दुल्हा दुल्हन के मांग भरू। रघुवर सिंदूर लियो हाथ सोने सोपारी के साथ सीता उघारी लियो मांग सिंदूर लैला सीता उघारी लियो मांग सिंदूर लैला। भगलै। हां हां भऽ गेलै। आप जो है से अपना से बड़का के आशीर्वाद लो। अपना से बड़के सबके गोर लगी ली तो पहले काका के, काका के पहले, काका के दोनों प्राणी एक साथ। एकदम एकदम आयुष्मान भव सौभाग्यवती भव। गोर लगे छै काका। अच्छा निक रहो निक रहो हमर देवरानी सौभाग्यवती भव। खुशी खुशी रहू। आ चुना लाल के साथ ना थोड़ा हमू गोर लाग लेते हैं। गोर लागते हैं। अरे अरे गोर लागले गोर लागे छी बमा पुरवाली दोनों ना पुतो फलो बड़ खन खनाल छला बियाह ले बउआ बुल्हा जाब दुनू गोटे घर में। मामी गोर लगती है। खुशी रह खुशी रह। आई हमर के सब उ तो दोस्त यारी लड़की के भैया, लड़की के भैया के भैया के गोर लाग लिया कन्या। आ कहलियन कि हमरा घर में हिनकर बहिन ना हिनकर बहिन के कहियो कोनो दिक्कत होते हम बड़ ख्याल रखबे, अपन बहिन जी का मानबे हम। रानी बन के रहते हैं सब घबराओ नहीं। हां कनिका घबराए के चौरापट्टी वाली कन्या ला जाओ। अच्छा अच्छा चल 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 ये चौरापट्टी वाली। अब बियाह शादी भ गेला भोज नहीं खिएबै। अरे हां भोज खाइला मार के नहीं भोज चौथारी दिन अहाँ के भोज खिया बियाह के खाए है हम सब नहीं खाएब। अरे खिया अरे खिया ना किया घर पर आयल छिए। दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया ससुर गलिया है भैंसुर गलिया ससुर गलिया है भैंसुर गलिया दुल्हन सासू से बोलियो मधुर बोलिया दुल्हन सासू से बोलियो मधुर बोलिया दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया। यो बाबा लिया अब तो घर तक आइन देली। अब की करू? अब की करबै? अब की करबै? सब रहू। नहीं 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 हां सब घर से मुंह देख दी दिखा दियो ना साई समाज के। हम तो देखने छी बड़ सुंदर हमर देवरानी कन्या। बैठो बैठो तो देखाओ कनी हमर दियादनी बड़ सुंदर देख तो या इनका तो दिखा दे तो लो गे दाई चांद के टुकड़ा है बड़ सुंदर। लेकिन अहाँ के जोर से लाख दुआ चिकन है। गोर लगली। हां मुंह देखाय कहां देखी? मुंह देखाय दी। अरे मुंह देखाय कहां देखी? ये हम कोनो बुझली कि अहाँ के सच्ची मुच्ची के शादी होया। हम तो सुनली जनते उनके बाद दौड़ल सोनार के ऑर्डर देने छी। हां त चौठारी दिना ना हम कन्या के हाथ शंखा देब। हाथ शंखा। अरे बड़ निक वाला बच्चा। हां उठ जा उठ जा। आ सुन कन्या के दिक्कत न देबही। नहीं केते खरनायल छले बियाला। हां ई कन्या करा देलखुन चौरापट्टी वाली कन्या। अब तू कन्या के कोई चीज के दुख नहीं दिया। हाँ। खुशी खुशी रख। अरे भौजी रहते हमर कन्या रहते ये घर में और दोसर तेसर के है बे है। हां दुख कोना देते। एते दिन पर जे बियाह शादी भेलै हमरो घर वाला से उम्र में बड़ है आ हमरा चार गो धिया पुता है अखन तक एकरा बुसरियो ने भेलै। केना दुख देते? बेइज्जती खाली करैत कन्या के लग में नहीं बोलियो ना एना बात बोलते या। चल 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 बाहर चल। हां लगा लिया गेट सवेरे सकाल दोनों के प्राणी के रह दियो। कहलिए यौ दियो। हां हम रहू कि हमहू जाओ? आ यहां से की करब जाओ ना ये जाओ ना गेट लगा दियो। अच्छा ठीक है ठीक है गेट लगा दे दोनों प्राणी आराम से देखो बड खाओ ख्याल छी। ये एगो बात कुछ ऊंच नीच में पति रा बीच में कबाब बनै छिए। आय बेचारा एते दिन के बाद शादी भेलै तो कनी घर वाली के साथे हंसते बोलते। हां हां ही अब कनी हम सब कसो बन गेलै कनी तरुआ छै बड़ कछि भोज नहीं खियल भोज नहीं खियल तै दुआरे पर भोज खिलाइते। हां कन्या खुआ लोक दिया तो नहीं लोक भोज भात दै है। एकरा हम कहबै त हमरा देते तरुआ भगवा सान। आज इतना खुशी मुझे मिला है, अब सन बो मिला है। कहलहुँ बलू हम केहन लागै छी अहाँके? बाजू ना बाजू ना। अरे हमरा तो यहाँ बड़ पसंद लागै छी, लेकिन हम अहाँके पसंद छी। मार बहिन बाजबो नहीं करै छी। हमरा पता छै कि अहाँ नया नया दुल्हन छी, अहाँ अखन शरमाइत हेबै, लजाइत हेबै, लेकिन लजाइके कोनो बात नहीं छी। अब अहाँके हम सैं भेलहुँ, अहाँ हमर बहू भेलियै, तऽ केकरा से लजेबै? आँय आ एना जे लजेबै तऽ सोहाग रात के ना मनेबै। बताउ ना बताउ ना भाई, ये बाजू ना, ये क्या ई की बाजले? कहीं हमर कान खराब तऽ नहीं भऽ गेलै? बुझा से एक बेर पूछ दे। हम बुझलहुँ बुझलहुँ, लेकिन अहाँके भाषा नहीं समझ पेलहुँ। कहलहुँ कि हम केहन लागै छियै? बाजू ना केहन लागै छी? बाजू ना। ये ना किया केलकै कनिया के मतलब बौकी छै, बौकी छै, बौकी छै, बौकी छै। ये काका हाँ कनिया केहन छन? बड बढ़िया छ, लेकिन ऐसे नहीं है वाला जंगल दिया पर। अरे हिनका भोज देबै घबराय किया छथिन? ई त बस ओनाहिते नाश्ता पानी करवा रहल छियै। सब ठारी के हम खूब बढ़िया जकाँ भोज देबन। हां सेहा त बात छै, हम जे है से तोरा दिवर के बियाह नहीं चला से हम करा देलियै। हां हां ई त बहुते बढ़िया। लेकिन एगो बात कहू की? कहली कि तरुआ से हमरा सबके नहीं मन भरत। कहलियै त कि चौठारी के बढ़िया जकाँ भोज देबै हम। लेकिन हम सब त खा लेलियै, कनिया के चुना के दिए न तरुआ। बात सही कहै छै कनिया, अहाँ जइयो लेके। अच्छा ठीक छै, हम बनबै छी। मामी ई चुल्हिया लग में राखो ना, हम जाइ छी घर में देखबै छी। कनि ओकरा सबके खुआ दै छी, ओकरा सबके मन होतै नै। ये कनिया कहली कि हम जाइ छी चरापति वाली। जाओ जाओ कनियो बर के खिया दियो। ठीक है अच्छा ठीक छै, जाओ ना त जाओ ना। आउ ठीक है, देखै छी कनिया बर के बड़ा टेस्टी तरुआ लागल। लेकिन यो कुटुम जी बैठले रहबै यहाँ कि चलबै? नै चलै छी चलै छी कनिया, जाइ छी, हमरो बड काम या। जाइ छथिन? हां काका कनि तरुआ और खात न तब जाइ। नै नै भेल नै, बड भेल। जै दिना बड़का भोज करिया तै दिना आबि जेबै। अच्छा त भोज दिन बिसरथिन ना, सबेर से कलैथिन। हां अच्छा ठीक छै, गे दिया के बात बात नै बिसराइ छै। तरुआ खुआ के दुनु बड़ा कनि चुनलाल बौआ यो गे दया गे दया, बुझा केना सुतल है कनिया, जागल है या दुल्हा सुतल है के बुझा त एना में केना स्वागत मनैते, केना आगे दिन दुनिया करते? कह खेला करा के। कनिया ये कनिया, हम अहाँ के दियादनी छी, हमरा से नहीं शरमाओ। गरम गरम तरुआ छै, खा लिअ ना। गरम गरम तरुआ छै, खा लिअ। बुझा बेचारी कुछ नहीं बजे है, लाज दाख हो ये के की करते, धीरे धीरे रस्ते बसते त अपने लाज दाख टूटते त खाते पीते हंसते बजते। बौआ या चुनालाल बौआ या उठो ना, गरम गरम तरुआ ले लिए खाओ ना। बौआ गे दैया एकरा की भ गेल है कन्या? ये के भेले कहाँ उठे है? या चुनालाल बौआ हां बुझा गहरी नींद में त नहीं है, की करिए? पानी लखो, ओ आया पानी, अपने नींद खुलते। बौआ छोड़ बन, छोड़ बन, साके कहाँ गेल? साके छोड़ बन, छोड़ बन, छोड़ बन ना। या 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 चुनालाल बौआ या गिमे गिमे की भेले की भेले ये कन्या की भेले बुआ किया कला भागले बाप बाप को गदा गदा देखो पड़ते की भेले नहीं भेले। ये हम यालु या छोड़ बन सार पिटिया के, पिटिया के जितिया निकाल। हां हां केकरा की करबै याओ? नहीं नहीं आई दुइया गो चीज हेतै, आई ले के छै मतलब ले सैया के ले सैया। अरे केकरा दादा के मैं के केकरा खून करे गेलै? नहीं जेबै त मर्डर भ जेतै, खूना खूना भेल भाग जेतै। हां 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 सार के छोड़बै नहीं, छोड़बै नहीं। आई हे त राइया की छाइए। केकरा से झगड़ा करबी? ये कनिया कतऽ जाइ छियै ये? हाय कतऽ जाइ छियै? गदाई गदाई देखल के नहीं चुनल बुआ भागले जे। हां हां पता नहीं खून को देते, खून को देते। हे भगवान देखियो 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 ये कतऽ जाइ छियै ये? बाप रे ई कनिया त हमरा कोइ छै आंखि में टकुआ भोंक देबो। आज न छोड़ेंगे उसे दम दमादम, हे दम दमादम। हे कइने कए रे बहुत पता रे साधुआ आंख देख के उठ लेगा भाई। भाई हम आंख देख के नहीं उठे हैं, उसको छोड़ेंगे नहीं, छोड़ेंगे नहीं। किया कूद गेले गदाई गदाई केकरा कहल के छोड़ेंगे नहीं? मार देते मार देते केकरा कहे खाली मार देते हमरा त ये चौरा। बाप रे सीना रास्ता पर होटल ले होई का अहाँ के देवर कहलक कि मार देबै, केकरा मार देतै? अरे उ त हमरो ने पता केकरा कहे मारबै नहीं मारबै। फिलहाल हिनका से बात बात करे पहले हमरा दियोर के देखे के पता नहीं केकर खून कर नहीं केकर खून सवार ओकरा जाय दो। ई की बच के चल गेलै खून सवार। ये कनिया ये अहाँ त ना लगता कनिया छै त अहाँ किए दौड़ल भागल जाइ छी? गदाई गदाई हमरा ई कहल के काट देबो, हमरा बुझ पड़े ई कनिया बौकी त नहीं है, मुंह से गुनगुना के चल गेलै। जाइ छी पाछे पाछे देखै छी कथी होई है। रुक जा ये केकरा मारबै ये? कनिया गए ये कनिया ये ये रुकू ना ये कुछ कहू ना हमरा की बात भेलै, रुकू ना। रात में तत्ते ने रसगुल्ला खा लेलिए एगो के बियाह में से खाली रसगुल्ला के रस चुए छे आ पेंतोबा निकलबे नहीं करे छे। बाप रे के छरा खाइत घरी जे है से अठारह फिरत खाली दुश्मनो दुश्मनो के नहीं मार तू भतीजावा के मारे छा। तुम एक नंबर का दुश्मन हो मेरा। दुश्मन एक नंबर का दुश्मन रे उल्टे बियाह करा देलियो उल्टे दुश्मन कहै छे। बाप के जल हुआ बियाह। भतीजा रे तू झाड़ा फिरत खला किया कह देला नतीजा नतीजा करेंगे नहीं हैं? तुमको हम कहे थे सुंदर कन्या जो बोले बाजे हमसे बतियाए उससे बियाह कराओ, आई कौन बौकी से बियाह करा दिए? बौकी बौकी देखी बौआ बात ये ना छै बुझली कि ने, हम जे तोरा पहले कहि दैतियौ बौकी छै त बियाह नहीं होई तको बुझली कि ने। हां आ तोरो बियाह जे है यानी के कन्या बौकी छै है केहन छथिन बेचारा के गर्दन में फसरी लगा देलखिन। जब तोरा पता चला कि कन्या बौकी छै त तू हमरा एकरा से बियाह किया करेला? देखी बात एना है बौआ, अगर हम नहीं झूठ बाजतियौ त बियाहे नहीं तको रे तोरो दिया झूठ बाजलिए कहलिए लड़का 40,000 के महीना कमाई छै आ तू कमाई छै एकोटा रुपया से कह हमरो बारे में झूठ बाजला तब ना भेलौ बियाह। नहीं त कहै छलै लड़की के भाई जे छै से कहै छलै बौना लड़का से नहीं करबै से बात कहै छलै आ तू हमरा तखन से जे है से नतीजा पर नतीजा करने जाइ छै। ऐ रौ भला के दुनिया नहीं छै बात करै छै। है कक्का एगो बात हमर सुनथिन, लड़की बौकी छलै त ई पहिले जे दिखलिए बात बोल देथिन र त ई बेचारा के भरोसा भ जैते र कि हां लड़की बौकी है। एकरा जे एक अचानक शॉट लगता त कोई भी इंसान बौखला जेते ना। फिर भी में हार्ट अटैक आबि जेतै मरि जेतै ना। सबटा बात कहै छियै। अब तू यहाँ कह जब कन्या हमरा से बाजबे भुकबे नहीं करतै त केना में केना रेल चलतै आय पटरी पर केना चलतै? अरे रेल किया नहीं चलतै आय आवाजे न गुम छै बाद बाकी तो सब कुछ ठीके छै। टीवी में जब फिल्म देखै छी स्पीकर जे खराब भ जाइ छै त पिक्चर देखाइ छै ने रौ से त देखाइ छै त तेनाही ओकर आवाज गुम छै बाद बाकी सब कुछ त फोटो त सामने छौ। सही बात सही बात एकदम सही खाली बजबे नै करतै बाद बाकी सूरत कते सुंदर छै एकदम मूर्ति जी का लागै छै। चोरा वाली त बौकी के अहाँ अपना घर में रख लेबै। अरे कोई बात नै हम सब ओकरे भाषा सीख जेबै। तैयो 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 एमे लेकिन लागल छै। लेकिन आब की ई बच्चा देतै? बच्चा किया नहीं देतै? बच्चा त खच सीन देतै आ उ बच्चा जे है से बोलतो बाऊ बाऊ कहतो। बोलै छथिन मतलब ओकर बच्चा हेतै से बाऊ बाऊ कहतै एकदम। बस ये बौआ कनिया खाली बौ की है, कनिया के धिया पुता किया नहीं होतै? कनिया के धिया पुता जे होतै त अहाँ के पापा पापा कहबे करतै। ए कनिया बात ये ना छै, अगर जे हम सच सबटा बात पहले जे बता दियै त बियाह हेतै, रिश्ता हेतै। ऊपर जे है से परमेश्वर आ नीचा पंच सब सुनि रहल छै, बुझलियै कि नहि? तें दुआरे जैसे से अगुआ की करै छै, एगो बात दबाइए के रखै छै, दबाइए के रखै छै, नहीं त 75 गो आब निकल जेतै, बियाहे नहीं होतै ककरो। एकदम सही बात। लेकिन धोखेबाज के का हो तू? धोखेबाज हो, हमरा साथे गद्दारी तुमने किया है काका। क्या हाल हुआ? गैर खटखटल जाइ छलो, बियाह होय नहीं छलो, करा देलियो त जैसे कहै छ बोलो का का का, का ना ना फसा देला नहीं। तैयो काका तैयो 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 कथी करै छ रे? सच बाज के अगर चाहते कोई बियाह करा दिए त आई दुनिया में ककरो नहीं बियाह हेतै। बात सही छै, एकदम सही कहै छथिन। हाय कनिया अहाँ कथी दही में सही लगबै छी? आय याद करू अहाँ जैसे 1999 वाला गप। 1999 वाला गप, 1999 वाला गप। हाँ 1999 वाला गप। 1999 जे में एगो बियाह भेल छलै, जे अपना घर वाला के जे है से लोरही से ठुर के आ तब भागल रहे। के के ई तोहर भौजी? हमर भौजाई मतलब एगो से के लोरी ल के थकुच के चल एलै। हां रे, आ तब दोसरा बेर में हमरा भैया साथे बियाह होय है। हां मार बाय, हम त कहै छलियै हमर भौजी सती सावित्री है। आय आ ई त अपने है कन खेलल खेले। ये बौआ की कहै छी, जब हमरा तीत लहरै है ना, गुस्सा जब आबै है त हम केकरो ने गुदानै छी। अरे हम भ्या रहे। आय आ बात रहलै ई हैं तोहर भाई पड़ोसिया भौजी बम्मापुर वाली के हैं, रातो में ओकरा जे घर वाला थोड़ ने रहे। है केहन बात बजै छथिन, सबके सामने बेइज्जती किया करै छथिन। हला हमहु सुनने रहियै, हमहु सुनने रहियै। हला हमहु। अब बताओ रे, जे नसीब में लिखल रहे छै वएह होय छै। नसीब नसीब के बात छै। आ तोरा नसीब में लिखल रहो वएह बौकी त की करबी तू? हैं ओकरो नसीब में लिखल छलै बनटा घर वाला त भेलै ने। जे भगवान चाहे छै वएह होय छै। सही बात कहै छथुन काका, एहिमे नाम नुकुर केला से कोनो फायदा नहीं, घिनौला से कोनो फायदा नहीं। अरे जे एक बेर होय के छलै, जकरा मांग में अहाँ सिंदूर भर लियै ओकरे साथे आब जिंदगी भर रहऽ पड़त। कहावत में नहीं छै भेल बियाह मोर करबै किया धिया छोड़ के लेबै किया? आब एकरा जरे शादी बियाह भ गेल, अहाँ के जिंदगी भर एकरे साथे रहऽ पड़त। जब किस्मते में घसल छलै रोड़ा त कतऽ से मिलते बाप के हलुआ ब्रेड पकोड़ा। खेला करा कहीं। कनिया की लड़का तोरा पसंद छ ने? अच्छा बिट्ठू खाली काटि लै छ, कोई बात नहीं बउआ, बिट्ठू से ओकरा एलर्जी छै, बिट्ठू नहीं काटी। ये बउआ से बात छै, बिट्ठू नहीं काटल करे, बिट्ठू नहीं। कोना बात रहत इशारा से कहबे कनिया ठीक छै ना? हां ठीक छै ना, और सब कुछ? हां बड़ नीक छै, बड़ नीक छै। चलू त है रे, हां कोरा में उठा लियो कनिया, उठा लियो, उठा लियो। माय के जे है से सुख मिल जेतै। किया त माय छै हमर बौ किया कोरा में उठा के माय के सुख देत? जाओ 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 चल चल। दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया, दुल्हन श्या संगे बजियो मधुर बोलिया,